ये हमर टोटी राजा, हम तऽ कहै छलै अहाँ छोट देखऽमे लगै छी, मजा आइ तऽ दमोदरा भैया के हवा निकालि देलियै। जान एहि जान के छोट नहि समझबै, ई जान कते के पंचर कर देले है। ओहि बेर तऽ अहाँ छोट भऽ गेली, चलू घरे। चिकन मुँह ही नहि तऽ ई तेहन हवा नहि, भरि दिनमे तऽ 10 बेर पाउडर लगबऽ जाइ। साँय से तऽ पटबे ने करै छौ। हम नहि साँय बहू रे, एकटा तोही साँय बहू छै। साँय से पटतो तऽ कनि देखबो करतो, केकरा ला बिछौना लागी करै छै कि घर लागी। करहिनिया नहि तऽ धंधा करत तऽ ओ मलिन भऽ जात कर फुर्ती के। ये फुआ, दमोदरा भैया हमरा बहुते मारलक। हम ओला खेलै छलै आ मारि देलकै अपने मने फटाफट, बहुते दुखाइ छल, बड कनि लिअ हम तैयो नहि छोड़ै छल, भागि गेलै तऽ। तोरो मालको? हाँ यार, ई घुट्टी फुला देलक। बाप रे बाई, कोल्हिबा के मारलिए या नहीं तैसे तोरा से बदला लेलको। आ ये बधाई ओकरे हम चरसन नापि लै छी, पिट्ठे फुला देबै, देबे देबे मारते। हाँ। मारते आ बधाई तो। कथी भेलू? कैला उदास छे? ओकरा सार मारलक। फेरू तोरा मारलकौ? हाँ। की मन में है ये मर्दावा के से नहीं जाए, देखा नहीं चाहे हमरा भाई के। नहीं कान दीदी, ये चार फायर मारे सार के पेटे में। शाबाश हमर शेर भाई, एहने ओकरा पर भारी पड़ल रही है, नहीं तो तोरा तो तुरंते मार के भगा देतो। ओकर तो मन कखनी तू यहाँ से भाग जाए। सार के मारी तो पंचर कर देलियो आ खूब चिचियाइ छलौ। हे निमन कैले है भाई। अरे भाई। हाँ। कथी अन कैले जे तोरा मारल को? हाँ, मार लड़की रहली दुनू गोरा ऊपर डांस करे। ए ऐसा रहलो छत पे एना के करे छलो तऽ हम सब नहीं देखलियै, ई हमरा पछाड़ी से मारि देलको तब हम पिटलियै। निमन कैले है भाई, एकरा तोहार आ लड़की के संगत देखल नहीं जाही, मुदा ओकरा कर न दही, तोरा जे कर के से करिए, बुझले? हाँ। हमरा बड खुशी लागल जे तू ओकरा मार के पंचर क देली। सार टोटीबा फटाफट पेटे में मारि देलक, गेलै कतऽ? देखै छियै सारके सीधे उठा के पटकि देबै, हमहूँ ओकरा पेट पर जे है ने खैया कऽ देबै। रे कहीबा रे, तोरा लाज नहीं भेलो से हमरा भतीजी के मार ले? आय कच्ची के तोरा हुआ थी रे कहीबा? आय रे, तोहरा भतीजी के मारे छे तू कैला? तू क्या मारे वाला छे रे? मारबो नहीं, ओकरा घर से निकाल दाय भी घरे, ओकरा अपना बाप में ला। तोरे कमाई खाए छो से हम दऽ ये ओकरा? हम अपना हिम्मत से रखने छी, हमर काम कऽ दैया। तऽ हिम्मत से रखने छे तऽ सम्हारि के राख, अचरा में बांध के राख। ई छोरी जे है उ नाहिटा के 1.5 फुटबा जोड़े टिनिंग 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 करैत रहै छौ। हट बरदाम आगे, तोरा एको रत्ती दिन नहीं काम करे खेले छलियै हम सब। खेले छले? हट करी तू ओकरा कैला मची करी बा? तोरा कथी रे? हम कते तोरा मारियो, लाज शरम नहीं होई जाओ? तोरा नहीं बुझालू बात, उस साला टोटी बाजे है ना, एक नंबर के बिगड़ल आदमी है। बिगड़ल? खेले छलियै हम दिया धिया पुता छै तऽ खेलबे नहि? हाँ गे, खेले छले। तऽ खेले नहि तू छलियै। धिया पुता छै ना, उ साल धिया पुता है। तऽ नहि, अभी एतबा आबि गेल। बियाह भेलै तऽ साल के 1 दर्जन धिया पुता भेल रहिते। एकरा पठा। नहीं पठावे, तोरा की हो जो रे? जो अपन काम कर ग करही बाने ते पठा दे, पठा दे, काम तो ही कर देबे, सब धंधा तो ही कर दे। चल चल रह। ओहि घर में कोई नहीं हमर बात सुनिए और नहीं बुझे। नहीं मताई बुझी बात, नहीं कछु बहु बुझी बात, बहु है कि कछु बहु है। एहि बीच में सार टोटी बा एम्हर से एना हेना फेरे सार के देखै छी देखै छी एक दिन गर्दने मोड़ि देबै नहीं ऐठ देली तऽ फेर कथी लागी। हे, हमरा कनाइया आ तोरा एको दी शरम नहीं लगे छौ कर छै। हमरा कला शरम लागत रे बाजार खसुआ तोहर थुथुरपन चाइल पर हंसी छियौ। थुथुरपन चाइल है? हाँ। आ एगो जे हो थुथुर थुथुर हो कि कुतुर हो इतना टाके। हाँ? से गेलू कत्ता? कैला? सार के कुट्टी कुट्टी काट देबे। तो रखना जब पंचर कलकुआ बिसर गेले आय मारबी कथी बुझी कमजोर है। सुन कछु कथी? देख हमरा तोरा झगड़ा होते रहतो। हाँ। जे होते से होते रहतो। हाँ। वही सार के निकाल घर से। कैला? तोहर त मन हो काल जाय सिवाय चल जाय आ ई मौगी अकेला भ जाय आ हमरा गोर पर गिराबे रे मर्दावा। अरे तोहर चक्कर चाल त हम जानै छियो। उ एक नंबर के लुच्चा है। एक नंबर के लुच्चा है। कथी कलकू? कथी कलकू? हाँ? टोला में के छौरी सबके जिसकबैत रहे छै। हैं? रे बात रे तोरे बात हम पतियाए झूठा के। हम झूठा छी? रे लबरा। हम झूठा छी? हाँ। तो चल लबरी। हम लबरी छियै? हाँ देखिए। रे लबरा रे के गेलै पंचा के कह त तोरा बेटी के लके भाई गेलु। गे गे कैला ने पतियाइ छै आई अपना आई आँख से देखलियै। तोहर बात आई आँख से देखलियै। नहीं उ जे है ओ छत पर खड़ियल खाली छत पर। हाँ। ओहि पर छलियै टिनिर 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 कर सार के एक लात मारलियै ओहि पर सार हमरा पेटे में मारलक। निमन कलकू हमर भाई आ तोहर बात त बिल्कुल नहीं पतियबो न गधैया के मार तो खुदरा के मरबैली झूठ फूस बाज क रे तोरा बात पतिया गे तो एक नंबर के थुथुर छै कोनो बात नहीं तो बुझबे। तोहर बात नहीं बुझबौ हम सब जानै छी हमरा भाई के भगाबे के प्लान है लेकिन तोरा झांसा में हम अबौ जे हमरा जोरे भीन भ गेलै तकरा झांसा में कोन दुनिया में छै? तो बुझे वाली नहीं छै। तो बुझे वाला छै। तो बुझे वाली नहीं छै। बुझे वाला छै। थुथुर छै। तो नहीं छै थुथुर। थुथुर छै। थुथुर बा लाज शरम त हेबे नहीं तोरा ना हो। एतबा टा के हमर भाई आ तेकरा से पंक्चर भ जाई। हंसी छै हंसी छै रे टोटी रे मार दो कोरा भाई रे। सर मार दिया सर मार दिया। अबे बाबा सर मार दिया सर मार दिया सर मार दिया। अरे दादा रे दादा नहीं छोड़ दे सार का कपार हम फोड़ देती। फोड़ दे ना फोड़ दे ना एकरा ई वही लाइक के ही बुझली भाई। हां सब कर्म क देबी एकरा हम रुक न साई बहु में भीन होय में एकरा बड़ मन लगले आती बेरी तोरा देख के त डोरे बगलौ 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 रे भाई। हां हे एहने ससरे ने रिया चल के रोक लगे एगो बात तोरा से उठे ना तो बैठले बैठले बात पूछाइ छै तो मोदर भैया के सब जना मिल के बड पीटे छियै की बात कखन ओकर सायर मारे है कखन तो ओकर घर वाली माय सब जना मिल के केला मारे है ओकरा यौ। जेहने करनी रहते तेहने ने मार के बढ़िया मारी कथी ओकर करनी है एनी के झगड़ा नहीं लगबे एनी के झगड़ा नहीं लगबे त मार नहीं खतिया ना। गे सुन ना तू अपना ओइ टोठी जोरे इलू इलू करते से त बड़ा नी आ बड़ा ओकर चाल खराब है। के कहलु तोरा से? गई तो मोदरे भैया ना कहत रहलु हमरा सबके एक एगो एगो छोटकिन मा एगो ही बांस से टक के बाप खतरा जोरी मिली। सुनू ना एगो बांस है त एगो खूंटा है। आ के कहलका? आयो हमरा पता ना चलता है। हां बड़ा अथी लग गया अहाँ के बुझाइ छै कि सबके पते ना चल हम गांव में ना रहै छियै के कह दे ना कोन कहल तो मोदर भैया हमरा सबके कहल किया तो मोदर भैया जाय अपना फुआ के हम कह ले भनसा क के धऽ देलियै कहलकै गे माय सबेरिये करियै हम तक भनसा क के धऽ देलियै एकर अत्ता पता न है कतऽ गेलै कतऽ नहि। माय छै? हाँ भनसा क के धऽ देलियै तो कहले सबेरे कर लाइन चलि जाइ छै गे माय सबेरे करे कऽ देलियै। ए तऽ ला ने हम ताले घर में बैठे छी ला खाय ला। हाँ तऽ चल ना तऽ। गे फुआ नहीं राखे के मन त भेज दे, एना नहीं शिकायत करबो। के शिकायत करै छु गे? तोरे बेटा नहीं कहे जमोदरा से बारू टोटी जोरे इलू इलू करी है। गे इल्लू इल्लू कथी होइ छै गे? प्यार मोहब्बत होई कथी होई किया? बाप हो बाप, मन तऽ करियो पागल भऽ जेतै। कथी ए आदमी के से नहीं हम समझ में पबै छी। कथी हम कहने छी ओइ कोरहीबा के से हमरा पर लागल है दुश्मनी सदबैया बजर कसुआस के। अरे कौन दुश्मनी है यहाँ से? कैला एना करे है? हमरा भाई के भगावा के प्लान है, तैला ओते करे है। कोरहीबा के त हम थुतना तोड़ देबै। देखी ना माँ, एक दिन नहीं काटि हम देली ओकरा तब फेर कथी कही है। आ जे दिन हमरा मन जरले ना, हम अपना भाई के कभी सोझे मार यहन मार कि 10 महीना कुहरे। आ झाड़ू बरनी ओकरा देह पर हम तोड़ देबै।